नमस्कार, प्रणाम सब गोटे के। केहन छी अहाँ सब? आशा करै छी खूब नीक छी। हम छी अहाँ सबक घरक बेटी और आइ हमर ई छोट सनक मिनी ब्लॉग एहि हम बनबै छी जे आइ हम बहुत सुंदर स्वादिष्ट भोजन बनेलहुँ हेँ। तऽ चलू अहाँ सबके हम देखा दै छी हम की भोजन बनेलहुँ हेँ। चलू आउ। देखियौ ई छै चावल, सुंदर सुंदर चावल के सब्जी। देखियौ ई अंडा सेहो डाललियै और एहिमे फूलकोबी सेहो छै। जा फूलकोबी दऽ कऽ आलू दऽ कऽ अंडा के सब्जी बहुत टेस्टी छै, लाजवाब छै एकदम। अहाँ सब एना बना कऽ खा कऽ देखबै, बहुत बहुत टेस्टी, एकदम बहुत टेस्टी छै। तो ई देखियौ मुनगा दऽ कऽ ई दालि बनेलियै। अहाँ सब बतबियौ की के दालि छै। आ सरसों फोरन दऽ कऽ ई टमाटर सेहो डाललियै। और अंत में ई छै पापड़, एकरा कहै छै बैट पापड़। ई सब बैट बॉल खेलै छै, ठीक ने? नमक सेहो देख लिअ। जल्दी जल्दी कहियौ जे केहन लागल। हम जानै छियै लालच तऽ जरूर लागल हैत। और देखियौ मेघ सेहो गड़गड़ा रहल छै, सुनियौ बहुत जोर से बारिश आबऽ वाला छै। ठीक छै, हम राखै छी, हम जाइ छी कपड़ा सब उठबै। काल्हि बात हेतै, फेर से बात हेतै, दोसर वीडियो में बात हेतै। ठीक छै, बाय, प्रणाम सब गोटे के, tata, bye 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 bye, okay.